कते काम करू, कते काम करू, काम एकोटा नहि आ फुर्सत कनको नहि। घर के तऽ काम से नहि, ई मेहमान सब जे चलि अबियै जखन तखन, चिन्हार तऽ चिन्हार, हम चिन्हारो चलि अबैत रहियै। लू चलि एलै मेहमान फेरो। हे भगवान, हमरा दुख के छी जाऊ के मन नहीं करे, कोई ना कोई टपे के चाहिए। आबै छिया घरवारी, कोई छै कि ने? के छै? ए, हम छी। एबै तब ने के छियै, देखबै तब के ओतै से के छियै। आबै छी, कते गेट टूटे छी? हाँ, कहू ना, ककरा खोजै छी? नहि चिन्ह कनिया? नहि चिन्हली। के छी अपने? ममिया ससुर हेब। गोर लागै छी। निके रह। चलि एलै, एकटा गेलै, एकटा एलै। हमर तऽ किस्मते फूटल अइ, एकरा केना भगैयै? कहलियै कल तऽ सूखि गेल है। की कहू, बहुते दिन से कल सुखायल। एहे रे। अकेले छियै, की कहू, पड़ोसनिया के कल में से पानि लबै छियै, एक गिलास पी के सुति रहै छी। कहलियै आयल रहियै ने गाम पर आयल हाँ छलियै। तऽ जाउ की ने तऽ। नहि नहि, बरद देखा आयल छलियै की, तऽ कहलियै आब पुतोहु लगा वाली एहि गाम में छै, ताहि दुआरे कनि चलि कथी एलियै। लागऽ वाली? हम भैंसी से लागबै? नहि, पुतोहु, पुतोहु, हम ममिया ससुर हेबऽ ने। हाँ। तऽ ताहि दुआरे तऽ तोहर लए जे बर छ ने, तकर हम मामा भेलियै। हाँ तऽ बर तऽ अखन विदेश में, की कहू, विदेश में कनको कमाई नहीं होई है। खेत में तऽ गहूमे नहीं भेलै, सब खड़ेरी लागि गेलै। अरे तेरी के, एक तऽ नहि अबै छलियै तऽ छौड़ा कहै जे मामा एबे नहि करै छह, जे आब इह गाम भऽ तऽ कहीं हमर घर पुगबे टा करिह। आ घर पुगली तऽ एकर कनिया से बात कहै छै जे बुझाइ छै हमसब। सुनऽ ने कनिया। की कहे, माय मर गेल से माय के बड़ी याद आबैत रहे। या माय। कहलियै खाना ताना नहि बनेने छह? गहूम नहीं है, धान नहीं है, दाल नहीं है। कोन खेत आदमी के सब पाला पड़ि बहा गेलै हन? देलकै, कलो सुखायल है। के माय। अच्छा ठीक छै। हे कनिया, हमरा लेट भऽ गेल, हम खाइए गेल छलियै, हम बरद देखै आयल छी, हमरा कनि ओने जाय पड़तै। नहीं। ले। नहीं, काली रही थी। नहि नहि, हम जाइ छी। हाँ तऽ रहू ना। अच्छा, एबै कहियो बादमे। रहू ना, ये एहन आदमी कतौ भेल? हरा संघ लोक सब कहीं गेल। काली अरे कनका दिन रह जैती ना, रुकू नहीं, आओ। हाँ, चल जा, चल जा। हाँ, ये तऽ चाहै छली। उफ, केना केना कऽ भगेली। गे माय, गे माय, आ इहो जे रहि जैती तऽ दुनिया भर के काम रहती। आब जे हेतै सब केहने करबै। जे जे देखो आदमी काम धंधा खत्म नहीं। हाँ हाँ हाँ, आय के छी अपने? सीधे घर में घुस जाइ छी दोसर के, तनको लिहाज है कि नहीं है? के छी अपने? ओकर मौसियत के भाई। मौसी के भाई? हाँ। कब से आइले, कौन जगह से? किशनपुर से। बिशनपुर से मौसी के भाई? हाँ। गे my, गे माय, मौसी के बेटा है भैया? हे, मौसी के बेटा। तो कौन का अथी से बाजू ना। हाँ, तो हमर भौजी अबै गो। गे दैया, फिर चलि गेलै। गे माय, गे माय। आ कहलियै ठीक है, ई कथी लेने छी? सजमनि। बक जाउ यौ, जेना अपने आधा छियै ओने आधा सजमनि लेके आयल छियै तो। बाजार में जेहने भेटतै तेहने लेबै ने। बाजार में आधो भेटे है? हाँ। लियौ, जेहने के जेहने भेटे। तो कहली कोन काम से एलियै? कहलियै 3-4 दिन रहतियै, बुलतियै गाँव घर आबी। अहाँ के गांव घर में बुले वाला जगह नहीं है से? छलै तऽ और घुरने छलै, तऽ कहली जाइ छी भौजियो एहन घुरि लेबै। कहलियै तऽ कते दिन रहबै? कहलियै 3-4 दिन घुरतियै। कहलियै हम आइ नहिरा जाइ छली, सुखा के हम नहिरा जाइ छली की, तऽ माय के फोन कऽ देने छी एबै कहि के। आब नहि जेबै तऽ की कहतै? ई सजमनि लाउ, सजमनि नहि लइए के जाइ छी। आँय? तऽ लिअ, हम जाइ छी। हेतै, ला ला। हमहूँ नहिरा जाइ छी कि साड़ी पहिन लेने छी। गे दैया, चलि गेलै। एहने एहने अयतै ने तऽ एहने एहने हम भगा देबै। हमहूँ चलाक छी। ए भौजी छी। हे भगवान, फेर की होलै? के छियै? ए, नमस्कार भौजी। नमस्कार, नमस्कार। ए, कहली है जे बहुते दिन पर देखली है। हाँ तऽ बहुत। ए, हमर भैया रहै छलै कि तऽ हमसब पार्टी तार्टी कराबै छलियै, बहुते दिन पर अभी एलियै। भैया नहीं होना कतौ। तऽ हमरा जे थोड़े ने पार्टी सार्टी करब यौ। नहि करब तऽ भेंट घाट भऽ गेलै ने। तऽ भऽ भैया के गेलै फोन ने। उन अबैया कि नहि अबैया? हाँ तो घर वाला है तऽ हमरे ने फोन करतै। हाँ तऽ कहि देबै जे लडुआ आयल छलैया। हाँ हेतै ले कहि देबै ले हेतै जाइ छी। कैला जाइ छी? बैसू ने, ओते दिन आप एली या तऽ बैठू। हम खाना हम तऽ पीना तऽ- बैसले रहै छियै। खाना पीना बनौने छी कि नहि? नहि बनेने छली तऽ अकेले लागि बनेने छली, खा लेली। भौजी लेकिन अहूँ बड़ मजकुआ छी। नहि हम सच्चे देखू कहै छी। हम एली है कहलियै कथी जे जाइ छी बहुते दिन पर जाइ छी। हाँ। के होबे अहाँ हमरा चिन्है छी ने? हाँ हाँ चिन्है छै, देखने छली बियाह में। बियाह में देह बियर बरियाती पी गेल। के, बियर पी के जे बरियाते। हाँ हाँ, भौजी अहाँ बियाह पर बैठल रही लेकिन ध्यान राखी हमरे पर ने। हाँ हाँ तते सुंदर छी ने की कहू। सुनू ना, सुनू ना। हाँ कहू ना, बहिर नहीं छी। कहली है हाँ जे देउर आयल कुछो कुछो खियाबे पियाबे तब ना। एते मोटा घाटा देउर के कहू खियाल के पियल के आ पातर सुखाल मुरल जक मुरै जका रहती तब ना खियाती। दूर तोड़े के तऽ मोटाल आदमी नहीं खाई है। हम कथी कहै छी बौआ, हाँ। आइ काल्हि के जमाना कथी भ गेलै, हाँ। बेसी मोट जे आदमी रहै है ना हाँ। ओकरा कोई वैल्यू नहीं करे है। अपना घर पर हम ओहिना करै छी। अब आयल छी अहाँके ओतऽ, कहले दीदी घर पर जाइ छी तऽ कनिका जे ओकरा पुतोहु से जे बनौने हेतै जा चीज बनौने छी, अरे भाते दालि तरकारी छी बनौने दऽ दिअ, खा कऽ हम चलि जाइत रहबै। भात? हाँ भात तऽ नहि बनौने छी। एना करू ने तऽ 2-4 दिन रहि जाइ छी, अहाँ टाइमसँ बनाउ, बढ़िआँसँ दालि बनाउ, तरुआ बनाउ आ तब जे है से खाइ। 2-4 दिन? हाँ तऽ भारी भऽ गेल। हम कहली नहीं, हम कहली 5-6 दिन रह। होते होते 5-6 दिन रहि जेबै। अखनी की सब बनेलियै? अभी किछु नहि बनेने छी। तऽ भातो लाउ ने, खाइ छी। ई तऽ लहसुन उन जकाँ सटि गेलै हमरा पर, केना भगाउ एकरा? हमहूँ ओने छी देखबै छी। कहली कथी बौआ? हाँ कहू ने। खियाब की? कहला नहि खियाब, माछ भात बना के खियाब। हम तऽ कहै छलियै हमर भौजी साक्षात लक्ष्मी जी। हाँ अरे जे जे सामान बनबै है प्रेम से खियाबै है। कहली बौआ हाँ खियाब नीक से। कहली कोन चाउर के भात खेबै? अरबा के उसना? उसना आइ काल्हि के खाइ, अरबे के लाउ ना। अरबे? हाँ ए अरबे के खेबै अपने? जी जी जी। हमरा बुझाय अरबे चाउर खा के अहाँ सऊदी अरबे चलि जेबै। नहीं नहीं, सऊदी अरब में कतऽ से भेटतै आ भात बना। कहली कुकर वाला खेबै कि पसाइल वाला खेबै? हे भगवान, दुनू बनौने छियै? नहीं अहाँ जे कहबै से ने बनेबै। रे पसाओल वाला में सब विटामिन चलि जाइ। हाँ एना करू कुकरे वाला लाउ। तऽ ई कहू कि अपने गैस में बनायल खेबै कि चूल्ही में? अहूँ लेकिन भात बड़ बनबै छी, भात के छोड़बे करू, रोटी दऽ दिअ आ तरकारी जे है सएह दऽ दिअ। ए, रोटी खेबै? हाँ हाँ रोटिए खा लेबै। तऽ रोटी अहाँ लोहिया पर के खेबै कि तवा पर के खेबै? कहि दियौ। अरे दादा रे दादा रे, हम कहै छलियौ जे एकरा अथी करब लेकिन हमरो सब बकरा बकवास करैया। क्या क्या को बनेने है, रुक हमहूँ देखबै छी। कहू ना, कहू ना बौआ, सुनू ना। लोहिया पके कि चूल्ही पके? चूल्ही पर कतौ पकले आ तावा कहियौ ना। हाँ, तावा पके। हम तऽ तवे पर के लाउ ना। तऽ चाउर के रोटी की गहूम के रोटी की मरुआ के रोटी की अरुआ के रोटी से कहू ना। उकासियो भऽ गेल। कथी भेलै कहू ना? अहाँके बात सुनि कऽ सरकि गेल। तऽ चा कथी के रोटी खेबै कहू ना? यो जे कहबै से बनेबै ने। अच्छा छोड़ू, अहाँ रोटियो छोड़ू, हम एलियै की सोचि कऽ जे खायब। नहीं अपने कहू। एना करू, एलियै हमरा 1 कप चाय पियाउ, हम निकलि जाइ छी। चाय पीबै? हाँ। दूध वाला कि पानी वाला? दूध वाला लाउ ना। दूध वाला? हाँ। ठीक है दूध वाला बना दै छी। ओना ई कहू कि भैंसी के कि गाय के दूध? हे भगवान, अहाँके भौजी। कहू ना कहू। अरे हम अहाँके अपन देउर छी। अपने देउर छी तऽ अपने जे कहबै से बना देबै ने। तऽ भात कैला फिरा कऽ कहै छियै गाय के कि भैंसी के, कथी के, बरद के दूध होइ है? सब चीज के व्यवस्था है तैला कहली कि भैंसिए के दूध में बनाउ ने। भैंसिए के दूध चीनी राखि के कि बिना चीनी के? हाँ, कथी के छै? शुगर के पेशेंट छी। My गे कहू ना बौआ, कहू ना। अखन जे हमर भैया रहितै तऽ अहाँके बुझू की ने की कऽ दैत। की करतै? आ चाय अहाँ छोड़ू, अपने अहाँ पीबू। पानी लाउ, पानी एक गिलास लाउ, पी कऽ जाइ छी। पानी? हाँ। पानी तऽ हम पिएबे करब हमर बौआ के। कहलिए पानी इनार में के पीबै कि कल में के? कल में के लाउ ना। कल में के? हाँ। लोटा से पीबै कि गिलास में? ए अपन पानियो राखू, सब चीज राखू, आ मुंह जरा के दौड़ै जे छी से आब जायब तऽ बुझा हम फोन कऽ कऽ भैया के कहि दै छियै। सुनू ने बौआ, कनि हाँ। पानी पीलू ना। नहीं, हम पीबे अहाँके, अहाँके पानी में थूक फेकब, अहाँके भात दालि रोटी सब चीज हम किछु नहि खाइ छी, हम जाइ छी। हे तिला बौआ, जाउ फेरो आबि ला। आब हम कथी कराब, कटहर लेबै आब, आब कहियो नहि घुरि कऽ आयब अहाँके। सुनू ने बौआ, आउ ना, आउ ना, आउ ना, फेरो आबि ला। एक नंबर के आदमी। फेरो